बजर खसुआ शांत भऽ कऽ सुत न हमरो सुतऽ दे न भैंस जी का डिरियाइ छै सुतल में। बिरयानी खाइ छै बिरयानी सुतल में। ई तो सुतल नहीं देते। हे भगवान, ई हमरा सुतऽ नहि दै बला है। एकरा कोइ ने कोइ उपाय लगबऽ पड़तै। रुक तू कनि, खसुआ मुँह झाँपि दै छियै, कमसँ कम आवाज तऽ नहि एतै। हम कथी करिए? भैंस जी का डिरियाई रहल है, कहने रहो डिरियाई है। ऊपर से ई बाजा वाला दिन रात जोतने रहे है, सुतहु नहीं दे है। इहो नहीं सोचे कि रात के बंद कर दी, कम से कम लोग सब सुते तो होते। जोतने रहे हाय भैंस के। रुक तू, कोनो न कोनो उपाय लगबो पड़तो। आब भेल खसुआ केहन फूक मारलकै, सब उड़ा देलकै। अब हम कथी करिए? हाँ, आब भेलै, आब हम सुतबै चैनसँ। कोरी बा, सुति न रह, हमरो आरामसँ सुतऽ न दे। कोन भैंसी जरा हमर बजर खसवा बाप कहीं के बियाह करा देले भैंस जरा। कल कोने सोचल के कर का करी के बात कर लुठवा दे रे, शादी हमर करा देले, जियल मुश्किल कर देना हमर। हाँ, आब तो पकड़ेला। आँय? आब तो बुझाइ छै सावन के बेंग जे का कोकियाइ छै। रुक तू कनी। एहने रह, एहने रह। आब भेलै, आब हम सुतबै चैनसँ यहाँ बेंग जकाँ। हे भगवान, अपने तक सत्तर तक आवाज निकल है, हमरा सुतो नहीं दया। अपने भैंस जी का चारू चांगा चित्त कर के सुत रहल है। हम की करू? एकरा कुछ न कुछ तो करऽ पड़तै। रुक तू, रुक। ए, उठ उठ ना। देखो तो बैठलो बैठलो सुत रहले रे। रे उठ ना रे भैंसा रे, ए, उठ ना, उठ ना। हाँ, कथी रे? रे उठ ना बजर खसुआ, ई कोन नींद है? एहन नींद हम ककरो नहीं देखने छलिए ग। अते लोग दुनिया में देखने छलिए, लेकिन तोरा जका भैंस नहीं। तोरा कुछ न कुछ तो करऽ पड़तै। कथी करू, कथी करू? हे हे, आब भेलै, आब नींद टूटला। बजर खसुआ की भेलै? हमे केने नींद से सुतल रही जा। या या या। ये कनिया, हाँ, ई की लगा देलियै माथा वाला ये हमरा बच्चा के? आ! कथी करू है, कथी करू हम, कहू त कनी। अपना भैंसी के टारू जंगा चित कर के सुत रहे है। हम बगल में हम सुते जी, हमरा सुते न दे, एहन खराटा भरे है, एहन माँ खराटा गे भरे है। माँ। बाप रे बाप, ये कनिया देखियो केना डिरियाई है। ये नींद में एना ही लोग के भऽ जाइ छै। हाँ, हाँ। सपना में हम खाना ना करै छियै। कते के नींद जे छै से चुपचाप सुतल रहै छै, कते के ओना गे बहू, हमरा मारला कहू गे। ये कनिया, अहाँ मारलियै ये? आ, जगलियै ये? गे यहाँ ये से मारला खन गे, डार पर गे। नहीं माय, जगलियै ये? गे हमरा बुझाया डार के हड्डी करे क देलक गे माय, गे ये कनिया, ये माय। कनिया, ई की कैलियै अहाँ ये? ए my, धीरे से लात लके मारलियै रे। रुक रे बौआ, देखा दे रे जे कनिया। रुको रुको my, रुको, हम सीधा कर, रुको। काम नहीं कर रहलै है। रुको, हम सीधा कर, हटो। केना? हटो। हे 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 हे। आ, या बाप रे। ये लोक घर वाला के लाइट लगबै छै, केहन अहाँ छियै? आँय? गे जे हो लागल छलै से केकरो छोड़ा देलकै गे। आब हम कोन उपाय करियै से नहि। गे धोछिया में गे, गे कोनो उपाय कर गे, नहीं तऽ बेटा हाथ से बेहाथ भऽ जेतौ गे। नहीं रे बौआ, एहन बात अहाँ किया कहै छै? अते चोट लागि गेलै? गे केना के हम हो गवा, केना के मुँह तब रे बा। ये कनिया, केहन के फूलल जाइ छै ये? ई की कैलियै अहाँ ये? लात लग मारलियै, लात लग मारलियै बड़। गे नीक नहि हेतौ गे। बड़ जगलियै, नींद में चलै, उठबे नहि करै छलै। बड़का जान जीत गेलियै अहाँ, लात लग मारलियै। एतऽ बैठू, हम जाइ छियै डॉक्टर के कोनो देखै ला। बाप रे बाप, केहन हमर पुतोह भेलै से नहि जाइ छी, हम देखै छी हिनका। बाप रे बाप, बाबू बाबू, बर्दाश्त कर बेटा हमर। हमरा बुझायो नहीं चल फिर होता। आबै छी हम लऽ कऽ कोनो। अब घरे में हम हगबाऊ, घरे में हम मुतबाऊ। हगिया तू मत आर पोछ, तू हगिया। ला कोदारी, कोदारी ला, खदा कर बीच घर में। नौकर छियै हम। ये तो बीच बीच में हम हगबाऊ आ काट के फेंकिया तू। सुतत कला में नहीं सोचे है, अपना तो सुत रहे है, आ हमर पूरा रात के नींद हराम करे है के। लो हराम करू हमर नींद। बुझाई है नार काज नहीं कर रहले हैं। पानी में। अरे बाप रे, गम्मा गम्मा। करे है कसरत। गे सहोदरी कहाँ छ गे? रे बाप रे बाप। मैं कनी कहू कि हम फेर से लात मार लियो। कहबै? अपन कहबै? चाल, अपन चाल देखू पहले केना करै छी। गे सब पोल खोल देबै हम। सब सब पोल खोल देबौ। आइ तू हम से हम के किया अंदर के गाड़ मारली? देबै अंदर के, तो खदिया नहीं खुन देब झरा फिरेला। खदिया? हाँ। अब तोरा तो सब गोतर करे पड़तौ से के। मारब हम। जतेक तू हमरा से घृणा मानै छ, उ सब कोस्तर करे पड़तौ। जल्दी चलियो, नहीं तो हमर बेटा हाथ से बेहाथ भऽ जायत। जल्दी चलू। अरे कहाँ है मरीज? लाइए ना मरीज को। बाप रे एते लगाइए। बाप। हाँ हाँ, लाइए यहीं पे। अरे जल्दी लाइए, विलम्ब नहीं करिए। हम अपना क्लिनिक छोड़ के आए हैं, हाँ। घिचिए। ए बाप रे बाप। बेटा जलवा लेने है। ए बाप रे बाप। अरे जल्दी लाइए इधर। ए बाप रे बाप। आहा, आहा, ए बाप रे बाप। ये हमर बेटा। ये किसको खींच के लाए हैं? आहा, ये हमर बेटा छियै। कार में देखियौ ने की भऽ गेलै। आहा। सुतल रहै आ पता नहीं हमर पुतहु केना एकरा गिरा देलकै कि अपने गिरलै कि बाप बीमारी रे। कोनो भऽ गेलै से देखियौ के। बाप रे। देखते हैं, पहले हमको सामान रखने दीजिए। हाँ, हाँ। तकर बाद देखेंगे। अरे बाप रे बाप। जा। आहा, आहा, हाय, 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 हाय। बौआ, दाँत पर रुकिए। दाँत। रुकिए। आ, जांग पर से हटू नहीं जा। रुकिए, बर्दाश्त करिए, बर्दाश्त करिए। बौआ बैठा। ये की करे है के? ये की करे है? भैया डॉक्टर करना हमरा? पड़ेगा। रे बौआ रे, बहुत बड़ा डॉक्टर छै यहाँ, नहि छथिन लड़का के ठीक करे वाला डॉक्टर? गे तोरा कन को विचार भेलौ? हमरा लखवा धेने जे लखवा डॉक्टर उठा के तू लए। नहि, हिनकर लखवा थोड़ी ने छै। बउआ। के डार के हड्डी करे के भेलै त हड्डी विभाग के डॉक्टर के लेती। वएह वएह हड्डी विभाग के छथिन, बहुत बड़ा डॉक्टर। बउआ। आई। तुमको सफाइया होगा, सफाइया पहले कर देते हैं, तकर बाद कुछ होगा। गे देखियो, बाप रे बाप, हाय हाय हाय, सफैया किया करबै यहाँ यो? है, हम वो शाही डॉक्टर नहीं है। हां। सफैया हम इसलिए करेंगे कि हम देखेंगे तुम्हारे अंदर में क्या चीज फंसा है, हम उसको हाथ से लेके और खींच के डायरेक्ट हम निकाल देंगे। क्या चीज फंसा है? हाँ। रे कहाँ पर फंसते? आय रे डांर के हड्डी हमरा करे के भेल है, ओकर इलाज करे के है। फट डार के हड्डी है। फट आहा, फट, आहा। चुपिए आप लोग। रोने कनिया नहीं। अरे हम डॉक्टर हैं, हम जानेंगे क्या करेंगे नहीं करेंगे। हाँ हाँ। और तुम हमको सिखा रहे हैं? हम ऐरी गाड़ी डॉक्टर हैं। नहीं नहीं ऐरी डॉक्टर। गाड़ी। हाँ जल्दी इलाज करो। अरे हमको तुम नहीं पहचानते हैं। अरे बाप। अरे हम एलएलएमपी किए हैं। L L M P? L L M P मतलब? आई कथी भेलै? अरे उसके मतलब हुआ लटक लटक के मैट्रिक पास। बुझियौ। लटक समझे? लटक लटक के यानी मैट्रिक लटक फटक के। हाँ। आई बुझियौ। रे आय। चुप ने रे। आय ई केना देखते हैं, देखते हम कैसे करे छै। जा। ये बहुत महान रक्त छथिन, लेकिन इलाका के जतेक परसेंट रहे छै पूरा एरिया के हिनके। गई कथी कथी निकाले हथियार गे? रे ई! रे बहुत बड़ा डॉक्टर छथिन। आराम से रहिए। नहीं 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 नहीं। पहले हम ठोकेंगे तकर बाद हम हाथ घुसाएंगे। ए बता है आप आय। अरे सफाइया वैसा ही होता है। डार के ओमे गार के कौन कसूर है? नहीं हेतै त टांग आय। पकड़। अरे यहीं से ज्वाइंट है ना यहाँ। हाँ। कोलकाता तो जा इसीलिए ना हम कहे हैं। पकड़, है, कस का हाथ ऐसे पकड़। नहीं डॉक्टर मानेगा। साहब, हाँ, रस्सी लाइए, डॉक्टर रस्सी से साहब, बांधिए। पकड़ ले। हाँ, पकड़िए। बाप रे! ई! ई! रुकिए रुकिए रुकिए। जा जा। आ! ई कथी कर रहल छै हाँ। डॉक्टर अरे साहब? रुकिए, इसमें 2 फीट ढलाई होगा, 2 फीट ढलाई? हाँ। ढलाई होतै। आय। कथी सब लगतै? कऽ दियौ बंद, कऽ दियौ बंद, ढलाई कऽ कऽ बंद कऽ दियौ कि जे हो गई मुतै छी से हो यहाँ जे जाम कऽ दियौ। चुप नहीं रे। लेकिन डॉक्टर साहब बंद। तुमको ज्वाइंट कहाँ से होगा हड्डी तो? हैं? हाँ। इसमें 2 किलो सीमेंट हाँ आ 2 किलो बालू हाँ आ 1 किलो गिट्टी लगेगा, बाप रे। समझे? बुझियौ ई कोन किसिम के डॉक्टर है जे गिट्टी घर बालू जोड़ाइ कऽ है, लगतै। घर के ढलाई होय है। हैं? हमको सिखा रहा है? घर ढलाई होता है। हमको जे देखिए, हम पहले जे थे मिस्त्री थे ना। अहि लक, अहि लक घर घर बनबे अहि लक। हाय, हटिए। बाप रे बाप। हम पहले थे मिस्त्री, हाँ। समझे कि नहीं? ये कौन डॉक्टर बा के बजे लगा हम मार के देखिए बेला ना लिंटल गए। जैसे ढलाई करते हैं ना लिंटल। नहीं नहीं, ये हमरा हगरा मुतरा के रास्ता बंद कऽ देत ढलाई कऽ कऽ एकरा बेला बेला एकरा। रुके रुके, पहले सफाइया कर देते हैं तकर बाद ढलाई करेंगे। मर गई। डॉक्टर साहब आई के कोन के काम? मर गई। टांग चाहिए इसको। बाप रे बाप, ये सफाइया किया करे गई? नीचे। आई बाप रे हाँ, हाँ, पकड़ा गया, बाप रे पकड़ा गया है। बर्दाश्त करिए, बर्दाश्त करिए, बस बर्दाश्त कीजिए। बाप रे। देखिए देखिए, धरिए उधर। कथी निकललै? तो आलू। रुकिए रुकिए, रखे ना और होगा। दांत पे दांत बैठा बैठा दांत पे। ये देखिए देखिए, ओकरा ओकरा आलू देखिए। आलू है, ओकरल हुआ है। हाँ हाँ हाँ, रुके रुके। रे दांत पे दांत बैठा। मर गई। यो डॉक्टर साहब बाप रे। ये देखिए आलू देखिए, 3-3 आलू निकला है। आ यही वो कोड़ के आ गाछ जन्म जाता। हाँ। और जब गाछ जन्म जाता तो आप लोगों को ढांट लगाना पड़ता। बाप रे बाप। बुझियौ। अरे ढांट नहीं लगाते तो बनैया सुगर ढुक जाता ना, और जब बनैया सुगर ढुक जाता तो सबको कोरिया कोरिया के आलू खा जाता। बुझियौ। बाजार खा डॉक्टर साहब निकल के ना। वहाँ कहीं ढाठ लगलै है? आय वहाँ कहीं ढाठ लगलै है? देखियो या तीन Shut up! गो, तीन गो देखियो। सेटअप। हमरा जोकर आलू भ गेल, एकरा हम चोखा बनायब। आपको पता है ई चोखा खाए वाला छियै? यही बड़ा हॉस्पिटल में आप जाते हाँ तो इसी को कहता है ये अल्ट्रासाउंड करा के हाँ पत्थर कहता, पथरी पथरी कहता है ना। हाँ हाँ आलू के पथरी यही को कहता है पथरी, बड़का हॉस्पिटल में। सिटी स्कैन करावे पड़े है। हाँ। रिएक्शन है बड बुझाय है। हाँ हाँ। अब जर खसै यौ डॉक्टर से चलिए, कोन बेमारी मरिया चल लागे। रहै हम से नहीं। अरे हमरो दादा के यार में पानी भ गेल रहे त सिटी स्कैन केलकै। चुप चुप आय। चुप। तो काते काते हम कोरिया के लेबलिंग कर देते हैं, तकर बाद हम ढलाई करेंगे। आहा। नहीं बाप रे बाप। रे, बर्दाश्त करो। हट हट। किए हैं। निकालना के मर हमरा तो पहले से कुछ, लेकिन बढ़िया डॉक्टर नहीं बात देखिए। कहीं चरोस से देखलक नहीं, निघार के देखी है हम कहाँ? जा रहे हैं, आपको बहुत दिक्कत करेगा, पछताइएगा। हाँ, जाइए जाइए, आप सही जाइए, जाइए। नहीं तो हमर बेटा पगला छै, उ कखनो बहुत कपार पछताइएगा। जा। देखिए, जाइए जाइए, हमको जरूरी नहीं है। हाँ, तो हम जा रहे हैं। जा जा। पैसा लाइए, पैसा है, पैसा जा लाइए। पैसा, पैसा डॉक्टर कथी? साहब, पैसा के हमें क्लिनिक पर लऽ कऽ काल्हि खुना दोया। समझो। नहीं। बहुत पछताइएगा, आप बोला के हमको बेरा है। बुलाए थे हड्डी का इलाज करने के लिए, हमको सफैया कर दिया। तू खाइते है? सोचा कहीं के। ठीक दुखाइते है? है, कपार ठीक रहता है के कोनी हुलक बुलक वाला डॉक्टर के तू उठा के लए ले। चुप भऽ गेलै, मतलब ठीक भऽ गेल। गलत लगा के हमरा सफैया कर देलक। देखी, बीमारी तऽ निकालि देलको ने, ठीक भेल? ठीक भऽ गेल। जो ये आलू के बारी में रोप दीही। जे बुझलियै। पूछै छी से पहिले कहबे नहि करे। ठीक भेल? कहाँ ठीक भेलै आँय? तऽ नहि दुखाइ है आब? जे इलाज है से थोड़ थोड़ ने दर्द करे आगे, ओकर इलाज नहीं भेलै। कतऽ? उठना नहि होइ छौ, ठाढ़ नहि भऽ सकबी। कोनो नीक डॉक्टर केला, कोनो नीक डॉक्टर केला, बाप रे। डॉक्टर के कतऽ हम की करियै? कनिया, एक काम करू, अहाँ रहू बौआ लग, आब जाइ छी कोनो ओझा के देखै लए। अरे बाप रे। हमरा बुझाइए कि कोनो धोछिया सबके नीक नहि भेलै हन। हमरा जे देखलकै हन ने सु जे बेटा पुतोह हंसी खुशी में रहै छै, हमरा बुझाइ पड़ैया ककरो नजर लागि गेलै हन। ई करिकबा के के नजर लगौते? पहिले से काला टीका बन के रहल है। ये कनिया, बेटा धन छै, ई की बाजै बेटा छी? धन छियै। आँय, नजर काला ककरो टीका के लागि कोई नजर लगेते? ई अन्हार में जे बुझे माने करे है। ये कोनो ने उपाय करन जल्दी गए। कनी हम आबै छी, एकरा कोनो की ओझा से बुझाइ बात है? धोतिया हमरा मारलक दू येर आय। बाप रे बाप रे बाप रे, ये क्या करा कहबाई के पातिए तै आज करो कहबाई से लतिए तै। चल, पता नहीं हो कता से निकल हन से आय। आलू तू मुंह लंग धरे। चटनी खा बोलो। बेजा बात होने तो मौगी हमरा उ नहीं बुझिया। भोगे छै नै सुतले भरि राति फोट कट कट क बजर खसुआ कहीं। बाप रे, हमर नींद हराम करे हा नींद। गे हम केना कहो गब? मार तोर नींद के बहनी धक सुत आब। हाँ, हाँ। सुत करैत रह। हो गया बोला ला, हो गया बोला ला। स्टेल बे। कहाँ हो? भगो की हम स्टेल लाना गे। बाप रे, या पेट गुरगुरा है गे। धोतिए में हग आ मतार साफ कर तू। बाप रे। चलू ओझा, देखियौ हमरा बेटा के कोन हाल छै। जाउ डॉक्टर साहब से, देखियौ देखियौ। आ अरे बाप रे बाप रे, ए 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 बाप। पकड़ा गेलौ, पकड़ा गेलौ। ये बकरबाड़ी हो एकर, ये बकरबाड़ी हो। देखियो। ओए, आय। एकरा हियां पर टूट गेल हो। ये धोतिया गे, ये कैला तू बजा के लएला? ये डरे पर चढ़ के कूदै है। चुपचाप रहो ना, चुपचाप रहो ना, ठीक कर देतै। कर ने। ओझा एना करतै करनी के सोझा? देखियौ ओझा। आय। ओए, करनी के दुनू हाथ पकड़ के रख, हाथ पकड़ के। देखियो। ठीक करू, ठीक करू। चुप रहो। डॉक्टर साहब जे हो ना, देखै छियै कोन बीमारी सब निकाललकै हन। आय कहाँ चेला ओझा रे, कहाँ तू? अरे बाप रे बाप। रे ओझा, ओझा रे, तू एकरा कराई सोझा रे ओझा। ये हे बउआ। ये डॉक्टर के ना लेती, ओझा के किया लेली? ये डॉक्टर त अइलो त देखली बीमारी निकाललकै करथी। बाप रे। ई जे कौड़ी हो कौड़ी, ई कौड़ी के हियां पर रख के देखियो। एहि पर कुदबो, ई कौड़ी अंदर घुस जेतो। देखियो। एकर कमर के हड्डी ठीक भऽ जेतौ। देखियो, उ तैयार छलै, दुख दिया ले चलिया। आय कौड़ी किया अंदर हाथ देबैया? आय। ओए, चुप ना कहू। जब इंसान मरे है, मरे है, हाँ। तो जमीन के अंदर कौड़ी किया दे है? हाँ। से बता। आत्मा के शांति दुआरे। हाँ, ते दुआरे तोरा हम शांति दुआरे तोरा ठीक हो दुआरे तोरा अंदर कौड़ी हम देबो। जाओ ओझा, हमर बेटा ई त हम जल्दी जल्दी करती, जल्दी करती, करती। ठीक। हम जिंदा आदमी की आत्मा के शांति करब? बाप रे। जब आत्मा के शांति हो जाए तो तोर कमर नहीं ठीक भ जेतौ? देखी, अभी ठीक भ जेतौ। देखियो देखियो हाय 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 हाय, हम सीधा नहीं- कर। हम ई नहीं हाय, करब सीधा कर। पकड़ो पकड़ो हाय, सीधा कर। पकड़ने छी पकड़ो माय आय कहाँ माले कचरी देवी का हमारे जाए ए बाप रे दांत पर दांत बेटा कैसे पकड़ो अरे बाप रे बाप रे आ, ये बा टूट गेल जहाँ बचल छल सेहो टूट गेल सेहो टूट गेल गे अरे की कहै छी यौ ओझा यौ ओझा यौ बाबा कह देलियै हमरा बेटा के सोझा डाँड़ तोड़ि कऽ ये नहि एकरा हम नहि हटेबै ये यहाँ तक सफेद में घड़ा कऽ देलक गे चलते हेल भगाओ से एकरा बेला बेला वज भाग बेला ठोकेले बेला वज भाग के कूदैला नहीं तब गुजरा नहीं तो बम निकाल देबे मारते मारते हमरा ठीक ए जाओ यहाँ से हमर फीस के देता है हां फीस लेकिन फीस जाय छै बेला बेला ओकरा अरे बाप रे बाप रे बाप आ, हम कोनो क्या करबै से नहीं जाय बाप रे सुनू ना आय, कहले उठ के बैठे के कोशिश करू ना हम्म। उठू कथी केना अब बौआ हम ना उठे जोकर छियौ ना बैठे जोकर माय छियौ उठा के बैठे बाप छी रे माँ अब हम की बैठे बाबा हम बैठाई बैठे मैं उठा पकड़ के नहीं गोरे ने छह महीना के तो गोदी के उठाइए बैठाइए बैठे वाला हमरा उठत धोतिया भाग तू भाग हमरा तोर सहारा नहीं चाहिए हम अपने हो गवा अपने मुँह छोड़ तू जा जा तू आराम कर चल जा जाओ। घर में हाँ जा सोच लो हाँ जो तू एहने छोड़ देब जा तोहर मदद नहीं चाहिए हमरा देखी तै मऊ के एखन ही जो तू जो जेहने तू काढ़ी जो तेहने भरनी आ। मऊ के बड पाठ लड़े छै भेलो ने बाप रे। हमर त जे करनी रहो हम डॉक्टर के बोला के लेलियो ओझा के बोला के लेलियो आ तैयो ने ठीक होलो अब रहे नहीं बाप रे अब एही ठमा जे छै से सब करम कर हम जाइ छी अब नहीं उठ सकै छी ना बैठ सकै छी आ, अरे बाप रे बाप रे बाप। अरे बाप रे यौ सब्सक्राइबर बाबू यौ सब्सक्राइबर बाबू देखियौ कहीं के नहीं छोड़लक कहीं के नहीं छोड़लक आँय अरे दुनिया में सबके बहु देखने होबै लेकिन हमरा सन के बहु नहीं देखलियै आँय अब अहीं कहियौ कि साइकिल लाइट से मारतै डायरेक्ट के सोझे डैमेज कऽ देलकै आ ई कोन दुन डॉक्टरबा के हमर माय लेलकै बजा कऽ रे तऽ हड्डी टूटलै तऽ हड्डी के नहि इलाज करतै आ से देखियौ ग्लव्स लगा कऽ सफैया कऽ देलकै आँय आ तिरपल लल्लू निकाललकै बाहर कते जुलुम वाला बात भेलै ओझा के लेलकै बजा कऽ तऽ ओझा के जे हड्डी के सोझा करबाक चाही आ से देखियौ ओहो सरबा 3 घंटा कर छलै कि 5 गो कौड़ी सोझे अंदर धऽ देलकै आँय एहनो एहनो लोक सब होइ है आँय अब हमरा की बीतत की नहीं से नहीं जाए ओ तऽ हमरे पता लगतै अहाँ सब की बुझाइ है अहिना इंटरेस्ट लैत रहू आ हमरा फटै है तऽ फटै है।